नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। तापलेजुम में हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के शव काठमांडू आनल गेल, पोस्टमार्टम जारी। पोस्टमार्टम जारी रहला से मंत्री अधिकारी के श्रद्धांजलि देबाक कार्यक्रम स्थगित। काल्हि भोर 8 बजे से श्रद्धांजलि शुरू हैत। नेकपा के केंद्रीय सदस्य समेत रहल मंत्री अधिकारी के निधन पर दुख व्यक्त करैत पार्टी से शोक प्रस्ताव पारित। एती एयरलाइंस से शुक्र दिनक सब उड़ान रद्द। हेलीकॉप्टर दुर्घटना में कंपनी के प्रबंध निर्देशक शेरपा के निधन पर शोक। आज जनकपुर धाम वड़ा नंबर 5 कार्यालय में आई किछु बेर तनाव। बिना जानकारी बाल क्लब गठन करऽ लागल पर सदस्य सभक आक्रोश। आब समाचार विस्तार में। तापलेजुम के तारे भीड़ में हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़िकऽ निधन भेल संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी सहित 7 गोटे के शव काठमांडू आनल गेल अछि। आइ मौसम में सुधार अयला संगे मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के शव नेपाली सेना के हेलीकॉप्टर से आइ दुपहर त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में आनल गेल अछि। 7 गोटे के शव पोस्टमार्टम के लेल अलग अलग शव वाहन में राखि कऽ शिक्षण अस्पताल महाराजगंज पहुंचाओल गेल अछि। मंत्री अधिकारी सहितक शव लेबऽ त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पहुंचल उप प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल ई घटना पूरे देश के दुखी बनौने कहैत आब एहन घटना होबऽ नहि देबाक आ ई दुर्घटना के सत्य तथ्य बाहर आनऽ सरकार जांच समिति गठन कयने स्पष्ट कयलनि। होइन, हामी सबैको लागि सिङ्गो मुलुकको लागि अत्यन्त पीडादायी घटना हो। यो घटना कसरी घट्यो त्यसको बारेमा छानबिन गर्नको लागि आयोग पनि बनाएको छ र योसँग सम्बन्धित राष्ट्रिय सम्मान अब अहिले आवश्यक प्रक्रिया पोस्टमार्टमको काम हुन्छ। सामूहिक श्रद्धाञ्जली कार्यक्रम हामीले खुला मञ्चमा प्रमुखहरू राखेका छौँ। त्यसपछि परिवारका सदस्यहरूले सद्गतको लागि जहाँ जसरी लैजान चाहनुहुन्छ त्यसको हुन्छ र यो एउटा दुःखद घटना मूल रूपमै जे घटना घट्यो त्यो त घट्यो, तर आउने दिनमा यस खालको कुराको नहुने विषयमा हामीले विशेष ध्यान दिनुपर्छ। त्यसको लागि पनि आयोग दुर्घटना त दुर्घटनै हो, दुर्घटना जहाँसुकै पनि हुन्छन्। दुर्घटना पछाडिका कारणहरू के हुन् भनेर खोजी गर्नुपर्छ। सबै दुर्घटनाहरू एउटै कारणबाट पनि हुँदैनन्, विभिन्न कारणहरू हुन्छन्। ती कारणहरू खोजी गर्नुपर्छ र ती कारणहरूलाई फेरि दोहोरिन दिनु। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के शव बुझ उप प्रधानमंत्री पोखरेल, गृह मंत्री राम बहादुर थापा, संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लाल बाबू पंडित, कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री भानुभक्त ढकाल, भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ, गृह सचिव प्रेम कुमार राय गेल छलथि। तेरहथुम के चिहानडाँडा में विमानस्थल के संभाव्यता अध्ययनक लेल मंत्री अधिकारी सहितक टोली कार्यक्रम सम्पन्न कऽ कऽ पाथीभारा होइत काठमांडू घुरबाक क्रम में काल्हि तापलेजुम के तारे भीड़ में हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ल छल। दुर्घटना में पड़ि मंत्री अधिकारी, यति एयरलाइंस के प्रबंध निर्देशक आंग छिरिङ शेर्पा, नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के उप महानिर्देशक वीरेंद्र श्रेष्ठ आ निर्देशक ध्रुव भोछी भोया, प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के उप सचिव युवराज दाहाल, हेलीकॉप्टर के कैप्टन प्रभाकर केसी आ मंत्री अधिकारी के अंगरक्षक अर्जुन कुमार घिमरे के निधन भेल छल। निधन भेल मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के सम्मान में सरकार आइ राष्ट्रीय शोक के घोषणा कयने छल। सरकार निधन भेल सबके राजकीय सम्मानक संग अंत्येष्टि करबाक निर्णय सेहो एहिसँ पहिनहि कऽ चुकल अछि। एहि बीच तापलेजुम में हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल मंत्री रविन्द्र अधिकारी के श्रद्धांजलि कार्यक्रम काल्हि हैत। आइ दुपहर श्रद्धांजलि हेबाक खबर संगे विभिन्न दलक नेता, कार्यकर्ता, शुभचिंतक तथा सर्वसाधारण काठमांडू स्थित टुडी खेल पहुंचल छल। टुडी खेल में श्रद्धांजलि देववाला सभक भीड़ लगनाइ के संगे श्रद्धांजलि स्थल सेहो तैयार कयल गेल छल। मुदा सब पोस्टमार्टम कार्य पूरा होबऽ और समय लागबाक अस्पताल से जानकारी अयला बाद अंतिम समय में आबि कऽ श्रद्धांजलि कार्यक्रम स्थगित कयल गेल अछि। यो देश घटना यो राष्ट्रले नै एउटा ज्यादै नै प्रभावशाली भविष्य बोकेको एउटा राजनीतिज्ञ नेता गुमाएको छ। यसमा हाम्रो पार्टी नेकपा नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकदम शोकमग्न भएको छ र यसले केवल पार्टीलाई मात्रै होइन, नेपाली जनतालाई समेत पनि स्तब्ध बनाएको छ। श्रद्धाञ्जली अर्पण गर्न उपस्थित हुनुभएका सबै भाव विहाल महानुभावहरूलाई म यो जानकारी गराउँछु कि नेपाल कम्युनिस्ट पार्टीका केन्द्रीय कार्यालयका सचिव कृष्ण गोपाल श्रेष्ठले भर्खरै भन्नुभयो कि भोलि बिहान 8 बजे मात्रै श्रद्धाञ्जली कार्यक्रम सुरु हुन्छ भनेर जानकारी गराउनु भएको छ। मंत्री अधिकारी सहितक सबक पोस्टमार्टम त्रिभुवन शिक्षण अस्पताल में जारी रहल अछि। मंत्री अधिकारी आ हुनक सुरक्षा अधिकृत के सब मात्र चिन्हल जा सकबाक अवस्था में रहल अछि और सब चिन्हबाक अवस्था में नहि रहला सँ पोस्टमार्टम पूरा होबऽ समय लागबाक अस्पताल जनौलक अछि। त्यहाँ आइ काठमाडौँ के टुडी खेल में करबाक कहल गेल श्रद्धांजलि कार्यक्रम काल्हि कयल जायत। काल्हि भिनसर 8 बजे सँ अंतिम श्रद्धांजलि के लेल सब टुडी खेल में राखल जायत। राष्ट्रपति विद्या भण्डारी सेहो श्रद्धांजलि देबऽ टुडी खेल पहुँचबाक कार्यक्रम अछि। टुडी खेल में श्रद्धांजलि केला बाद सब अंत्येष्टि के लेल परिवारजन के बुझाओल जायत। मंत्री अधिकारी के सब शुक्र दिन गृह जिला कास्की में अंत्येष्टि करबाक कार्यक्रम तय कयल गेल अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी सहित 7 गोटे के हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल पर गंभीर दुख व्यक्त करैत शोक प्रस्ताव पारित केलक अछि। आइ प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल पार्टी सचिवालय बैसार पार्टी के केंद्रीय सदस्य सेहो रहल दिवंगत मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के निधन भेल पर 1 मिनट मौन धारण कऽ कऽ श्रद्धांजलि व्यक्त करैत शोक प्रस्ताव पारित केलक अछि। संगे मृतक सभक परिवारजन प्रति हार्दिक समवेदना सेहो व्यक्त कयल गेल पार्टी के प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि। राष्ट्र सेवक कर्मचारीहरू, सुरक्षाकर्मी र हेलिकप्टर चालक सहित सबैका प्रति बैठकले 1 मिनट मौन धारण गरी श्रद्धाञ्जली अर्पण गर्यो। साथै बैठकले एक शोक प्रस्ताव पनि पारित गर्यो र सबैका प्रति गहिरो शोक प्रकट गर्दै शोक सन्तप्त परिवारजनहरूमा समवेदना प्रकट गर्यो। हाम्रो पार्टीको सबै कार्यालयहरूमा आज उहाँहरूको सम्मानमा पार्टीको झन्डा आधा झुकाउने निर्णय गरिएको छ। 3 दिनसम्म शोक पुस्तिका राख्ने निर्णय गरिएको छ। पार्टी केन्द्रको तर्फबाट आगामी 23 गते केन्द्रीय श्रद्धाञ्जली कार्यक्रमको आयोजना गर्ने निर्णय पनि गरिएको छ। साथसाथै बैसार मंत्री अधिकारी के सम्मान में देशभरिक सब पार्टी कार्यालय सब में आइ पार्टी के झंडा आधा झुकेबाक निर्णय सेहो कयल गेल छल। तहिना सब पार्टी कार्यालय सब में 3 दिन धरि शोक पुस्तिका राखबाक निर्णय सेहो कयल गेल प्रवक्ता श्रेष्ठ जानकारी देलनि। नेकपा मंत्री अधिकारी के श्रद्धांजलि के लेल फागुन 23 गते पार्टी के केंद्रीय कार्यालय के दिस श्रद्धांजलि कार्यक्रम आयोजन करबाक निर्णय सेहो कयल गेल अछि। सचिवालय बैसार मंत्री अधिकारी सहित हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि निधन भेल 7 गोटे के परिवारक आर्थिक स्थिति आ आवश्यकता के सेहो ध्यान में राखि कऽ उपयुक्त आर्थिक सहायता उपलब्ध कराबऽ सेहो सरकार के अनुरोध केलक अछि। बैसार मंत्री अधिकारी के सबके अंतिम श्रद्धांजलि के लेल टुडी खेल में राखबाक निर्णय सेहो कयने अछि। पोस्टमार्टम बाद मंत्री अधिकारी के सबके अंत्येष्टि के लेल गृह जिला पोखरा लऽ जेबाक आ औरक सब परिवार के जिम्मा देबाक निर्णय सेहो कयल गेल प्रवक्ता श्रेष्ठ बतौलनि। किटान गर्न सकेका छैनौँ, तर पनि आज सब आइसकेपछि पोस्टमार्टम गरिसकेपछि हामीले टुँडी खेलमा श्रद्धाञ्जलिका लागि अन्तिम श्रद्धाञ्जलिका लागि राख्नेछौँ र त्यस पछाडि कमरेड रविन्द्र अधिकारीलाई अन्तिम श्रद्धाञ्जली र संस्कारका निम्ति पोखरा लगिनेछ भने अन्य व्यक्तिहरूको पार्थिव शरीरलाई आफआफ्नो परिवारले उपयुक्त ठानेका स्थानमा लगेर अन्तिम संस्कार गरिनेछ। बुध दिन दोपहर ताप्लेजुङ के सिस्ने खोला समीप हेलीकॉप्टर दुर्घटना भेला सँ मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के निधन भेल छल। एहि बीच प्रदेश नंबर 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के निधन प्रति दुख व्यक्त कयलनि अछि। मंत्री यादव आइ शोक वक्तव्य जारी करैत तापलेजुम में हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल मंत्री अधिकारी सहित 7 गोटे प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत शोक संतप्त परिवार प्रति संवेदना प्रकट कयलनि अछि। ई दुर्घटना सँ राष्ट्र एक भरोसा योग्य आ दूरदृष्टि युवा राजनीतिज्ञ गुमौने ओ वक्तव्य में लिखने अछि। यादव अपना 2053 साल में जनकपुर के राराबा कैंपस में सभापति रहल समय अधिकारी त्रिभुवन विश्वविद्यालय कीर्तिपुर के सभापति रहल सेहो स्मरण कयलनि अछि। तहिया भेल सोवियो काउंसिल में अधिकारी अध्यक्ष आ अपना कोषाध्यक्ष में एके पैनल से निर्वाचित भेल बात सेहो मंत्री यादव वक्तव्य में लिखने अछि। पोखरा महानगरपालिका में रहल सूर्यचंद्र स्मृति वाटिका के नाव परिवर्तन कऽ कऽ रविन्द्र स्मृति उद्यान राखबाक निर्णय कयल गेल अछि। सूर्यचंद्र स्मृति विकास समाज के आइ बैसल बैसार पोखरा महानगरपालिका वड़ा नंबर 5 में रहल वाटिका के नाव रविन्द्र स्मृति उद्यान राखबाक निर्णय केने अछि। बुध दिन तापलेजुम में भेल हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल पोखरा वड़ा नंबर 5 के विकास प्रेमी नेता एवं मंत्री रविन्द्र अधिकारी की याद में पार्टी के नाव रविन्द्र पार्क के नाव रविन्द्र स्मृति वाटिका राखबाक निर्णय कयल गेल। वड़ा नंबर 5 के अध्यक्ष धन बहादुर नेपाली जानकारी देलनि अछि। सूर्यचंद्र विकास समाज द्वारा निर्मित पार्क स्वर्गीय मंत्री अधिकारी बीतल साउन 11 गते उद्घाटन केने छलथि। एहि बीच आयक लेल तय भेल प्रतिनिधि सभा के बैसार शुक्र दिन 3 बजे बैसबाक कहैत स्थगित कयल गेल अछि। संघीय संसद सचिवालय के महासचिव मनोहर प्रसाद भट्टराय आइ एक सूचना मार्फत आयक बैसार स्थगन भेल जानकारी देलनि अछि। बुध दिन तापलेजुम में भेल हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ प्रतिनिधि सभा सदस्य एवं संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी लगायत 7 गोटे के निधन भेला सँ सरकार आइ राष्ट्रीय शोक के घोषणा कयला सँ प्रतिनिधि सभा के बैसार बैस नहि सकबाक ओ जानकारी देलनि अछि। सभामुख कृष्ण बहादुर महरा प्रतिनिधि सभा नियमावली 2075 के नियम 6 के उपनियम 3 बमोजिम बैसार शुक्र दिन दिनक 3 बजे के लेल तय केने महासचिव भट्टराय जानकारी देलनि अछि। यति एयरलाइंस के प्रबंध निर्देशक आंग छिरिंग शेर्पा के निधन के शोक में कंपनी काल्हि अपन सब उड़ान स्थगित कयलक अछि। कंपनी के प्रबंध निर्देशक रहल शेर्पा के निधन में यति आ एकर सहायक एयरलाइंस तारा अपन उड़ान स्थगित कयलक अछि। सेवा स्थगित कयलासँ यात्रु के पड़ल असुविधा प्रति कंपनी क्षमा याचना कयलक अछि। यति आ तारा एयर काठमांडूसँ भरतपुर, भैरवा, नेपालगंज, जनकपुर, सिमकोट, रारा, जुमला, डोल्पा, बाजुरा, साफेबगड़, सुर्खेत, चौरजहारी, रुकुम, जोमसोम, मनाङ, पोखरा, लुक्ला, फाप्लू, ताप्लेजुम, रामेछाप, भोजपुर आ तुमलिङटार में दैनिक उड़ान करैत आयल अछि। पर्यटन उद्यमी शेर्पा के बुध दिन ताप्लेजुम के फुङलिङ नगरपालिका 10 सिसने भीड़ में एयर डायनेस्टिक हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल छल। चितवनक जुटपानी में बस मोटरसाइकिल के ठक्कर देला सँ एक किशोरी के मृत्यु भेल अछि। आइ दुपहर बस मोटरसाइकिल के ठक्कर देला सँ मोटरसाइकिल के पाछा बैसल कालिका नगरपालिका वडा नंबर 5 जुटपानी के 14 वर्षक शिक्षा अर्याल के मृत्यु भेल अछि। चितवन के कालिका नगरपालिका सँ बरियाती लऽ कऽ तनहु दिस जा रहल ग 1 ख 2 6 7 6 नंबर के बस ना 5 8 प 8 6 3 5 नंबर के मोटरसाइकिल के रास्ता काटबाक क्रम में ठक्कर देने छल। बसक ठक्कर से मोटरसाइकिल चालक भरतपुर महानगरपालिका 9 रहनिहार 49 वर्षक चंद्रबहादुर भट्ट घायल भेल अछि। मोटरसाइकिल के ठक्कर देबयवला बस आ चालक इलाका प्रहरी कार्यालय टाडी के नियंत्रण में रहल अछि। नवलपरासी पूर्व कावासोती में बरियाती के बस के ठक्कर देला से एक बालक के मृत्यु भेल अछि। कावासोती वडा नंबर 2 मालपोत चौक में ना 5 ख 8 0 4 3 नंबर के बरियाती बस ठक्कर देला से कावासोती के 4 वर्षक बालक सीजन गोतामे के मृत्यु भेल अछि। बसक ठक्कर से गंभीर घायल भेल बालक गोतामे के इलाजक क्रम में भरतपुर अस्पताल में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय प्रहरी नायब उपरीक्षक लीला राज लामिछाने जानकारी देलनि अछि। बरियाती बस पाल्पा रामपुर सँ विवाह पश्चात कावासोती आबि रहल छल। धनकुटा सागुरीगढ़ी में ब्रेक फेल अवस्था में बस सँ कुदला सँ एक गोटे के मृत्यु भेल अछि। सागुरी गढ़ी गाउँपालिका वडा नम्बर 7 कातिकेमे धरानसँ धनकुटा दिस जा रहल को 1 ख 7 1 6 9 नम्बर के बसक ब्रेक फेल भेल छल। ब्रेक फेल समय बसक दुहारिसँ कुदलासँ 60 वर्षक एक पुरुष के मृत्यु भेल अछि। हुनक पहिचान होबऽ बाँकी अछि। धरानमे इलाजक क्रममे हुनक मृत्यु भेल छल। बसमे सवार आओर 4 गोटे सेहो घायल भेल धरानमे इलाज भऽ रहल अछि। बस आ चालक के प्रहरी नियंत्रणमे राखने अछि। आब व्यावसायिक विश्राम। विश्राम बाद जनकपुर धाम वडा नम्बर 5 कार्यालय में आइ किछु बेर तनाव। बिना जानकारी बाल क्लब गठन करऽ लागल पर सदस्य सभक आक्रोश। अपन कब्जा में राखने भारतीय वायुसेना के पायलट के शुक्र दिन रिहा कर पाकिस्तान तैयार। वार्ता के माध्यम से समाधान खोजब भारत संग अपील। आ राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता के प्रदेश 2 स्तरीय छनौट में भारोत्तोलन दिस सप्तरी के उत्कृष्ट प्रदर्शन प्रथम स्थान प्राप्त कर सफल। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वडा नम्बर 5 कार्यालय में आइ किछु बेर तनाव भेल अछि। वडा अध्यक्ष मनोज शाह आ सचिव नवीन कुमार मिश्र वडा सदस्य सबके बिना कोनो जानकारी काम काज कऽ रहल विरोध में वडा सदस्य सब कार्यालय में तालाबंदी कर खोजला बाद किछु बेर तनाव भेल अछि। अध्यक्ष शाह आ सचिव मिश्र अपना सबके बिना जानकारी अपने मनमौजी तरीका से बाल क्लब गठन कर कार्यालय में बैसार कर रहल कहैत वडा सदस्य संतोष कुमार शाह सहित और सदस्य सब तालाबंदी कयने छल। एकर बाद अध्यक्ष शाह प्रहरी प्रशासन के बल में हस्तक्षेप कयने आ लाठी चार्ज करऽ लगौने ओकर सभक आरोप अछि। सचिव मिलो मतो कह के कार्यक्रम कह के सरकारी पैसा हम करे के लागी बैठक कैले छलक। ई वार्ड समिति के बैठक नहीं बोला भैया, प्रमाण के तौर पर अहाँ सब एकर माइनर सब चेक कर सकै छियै। ई मन पड़ती सचिव अध्यक्ष मिल के मन पड़ती जनता के बिना पैसा लेले काम नहीं करियो। वार्ड करेले चला भैया। आइ विरोध करै छी कि अहाँ के 5 महीना से छोड़ले रहली कि अहाँ जे मन होवे से करू, बढ़िया से वार्ड चलाओ। ठीक है, अहाँ चलबैत रहलियै, मगर कार्यक्रम अहाँ सरकारी करै छी, कोनो कार्यक्रम करै छी ओहिमे सदस्य सबके बोलबै कि नहि बोलबै? अधिकार में सदस्य के अधिकार में है, ई सब सदस्य के अधिकार में है। अहाँ सचिव के मिलो भगत में जे मने से करबै। सदस्य अध्यक्ष के सचिव अध्यक्ष के कर्मचारी न। देश शोक में रहल आ सार्वजनिक विदा सेहो रहल दिन सदस्य सबके जानकारी नहीं करा कऽ अध्यक्ष आ सचिव बाल क्लब गठन करऽ लागला से विरोध कयने सदस्य सब बतौलनि। हमरा सबके जानकारिए न है से अथी मीटिंग रखले कि कथी रखले से ई कोन सदस्य अथी हमरा सबके जानकारी होइके चाही न। हम सब की जानी गेली कोन सचिव के से नाम जानबी तब न कहब। सचिव के हमसब देखलहुँ न रहली, आइ देखबे करै छी कहिया रखलक ई सचिव के। हमरा नहीं मालूम ई कार्यक्रम होई ना से हमरा जानकारी न है। एम्हर वडा अध्यक्ष शाह आ सचिव मिश्र आइ संपूर्ण संस्था बंद रहल बात अपना सबके अवगत नहीं रहल आ विद्यालय बंद रहल मौका में छात्र छात्रा के सहभागी कऽ कऽ बाल क्लब गठन करबाक कार्यक्रम राखने बतौलनि। नगरपालिका के परिपत्र में एहन कोनो नहीं लिखल है, सोझे वार्ड अध्यक्ष के नाम से आयल पत्र जे है। आ हम सामाजिक शाखा में सेहो पुछलियै जे है कि की है अध्यक्ष अपना अध्यक्षता में बैठा के भेला कऽ सकै कऽ सकै कऽ सकै भेला अगर करू भेला होबक चाही। भेला में मने जे अध्यक्ष के अध्यक्षता में होते कह के जे कहल न जे है तो ठीके है। तो ताहि हिसाब से मोटा मोटी 50 आदमी के उपस्थिति में हम अपन जे है कार्यक्रम करै छलियै। बाल बालिका के संबंधी जे गठन रहलै ने, तऽ हमसब टाइम बनेने रही कि शनिके बैठक बैठब, ओहि दुआरे कि बाल बालिका सबके स्कूल रहै, ट्यूशन रहै। ताहिके बादमे अपनेके अध्यक्ष जी जे से 8 बजे फोन केलखिन कि सचिव जी आइ जे से सबेरमे जे से स्कूल सब बंद है ना, अपने जैसे आकर जे बाल बालिका सबके जैसे गठन करी कि होतै कि नहि होतै। वडा नम्बर 5 सदस्य सभक आंदोलन में जनकपुर धाम के और 24टा वडा के सदस्य सब के सेहो समर्थन रहल अछि। आइ ओ सब विज्ञप्ति जारी करैत न्याय नहि पोला पर कड़ा आंदोलन के चेतावनी सेहो देने अछि। विज्ञप्ति में 30 गोटे सदस्य सभक हस्ताक्षर रहल अछि। मोहन वैद्य नेतृत्व के नेकपा क्रांतिकारी माओवादी आबद्ध देशभक्त जन गणतांत्रिक मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष सीपी गजुरेल अखन मुख्य कार्यभार देशक स्वाधीनता रक्षा के विषय भेल बतौलनि अछि। मोर्चा शुरू कयने मेची महाकाली जागरण अभियान के टोली महोत्तरी के बर्दिवास में कयने सभा में नेता गजुरेल एकर जिम्मेवारी संसदीय दल सबके नहि भऽ कऽ क्रांतिकारी जनता मात्र कऽ सकबाक जिक्र कयलनि अछि। अभियान इहे फागुन 21 गते चितवन में समापन कयला संगे नया आंदोलन के तैयारी करबाक नेता गजुरेल चेतावनी देलनि अछि। सभा में मोर्चा के केंद्रीय नेता हरिभक्त कड़ेल आ कृष्णदेव सिंह दनवार जनता के जनगणतंत्र मात्र राष्ट्रीय स्वाधीनता, जन जीविका आ जनता के सुरक्षा के प्रत्याभूति दऽ सकबाक जिक्र कयलनि अछि। ग्लोबल आईएमई बैंक चितवन शाखा में अगिलग भेल अछि। नारायणगढ़ के शहीद चौक में रहल ग्लोबल आईएमई बैंक में आइ दुपहर अगिलगी भेल जिला प्रहरी कार्यालय चितवन जनौलक अछि। प्रहरी के अनुसार विद्युत चुहावट के कारण अगिलगी भेल अछि। आगि नियंत्रण में आबि चुकल अछि। स्थानीयवासी आ दमकल के सहयोग में आगि नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलक अछि, मुदा अगिलगी से भेल क्षति के विषय में यकीन होबय नहि सकल अछि। आ फेर से व्यावसायिक विश्राम विश्राम बाद अपन कब्जा में राखने भारतीय वायुसेना के पायलट के शुक्र दिन रिहा कर पाकिस्तान तैयार, वार्ता के माध्यम से समाधान खोज भारत संग अपील। आ राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता के प्रदेश 2 स्तरीय छनौट में भारोत्तोलन देश सप्तरी के उत्कृष्ट प्रदर्शन, प्रथम स्थान प्राप्त कर सफल। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। पाकिस्तान अपन कब्जा में रहल भारतीय वायुसेना के पायलट के शुक्र दिन रिहा करऽ लागल अछि। पाकिस्तानी संसद के संयुक्त सभा के संबोधन करैत पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान शुक्र दिन भारतीय पायलट के रिहा करबाक जनौलनि अछि। दू देश बीच जारी संकट समाधानक कदम स्वरूप पाकिस्तान भारतीय वायुसेना के पायलट विंग कमांडर अभिनंदन के शुक्र दिन रिहा करबाक जनौलक अछि। ओ पाकिस्तान आ भारत बीच जारी संकट समाधान करबाक लेल भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग टेलीफोन संपर्क कर खोजलो पर मोदी ओहिके अस्वीकार कयने आरोप सेहो लगौलनि। ओ पाकिस्तान आ भारत बीचक संकट के नियंत्रण से बाहर जाय नहि देबऽ दुनू देश बीच शांतिपूर्ण समाधानक लेल वार्ता के रास्ता उपयुक्त हेबाक सेहो प्रधानमंत्री खान जनौलनि अछि। भारत अपन भूमि में कयने कहने हवाई आक्रमण के जवाब देबऽ नहि भऽ कऽ अपन क्षमता देखाबऽ पाकिस्तानी सेना भारतीय वायुसेना के मिग 21 लड़ाकू विमान खसौने प्रधानमंत्री खानक कथन अछि। ओ कश्मीर के समस्या के लेल भारत आ पाकिस्तान बीच सघन वार्ता पर जोर देने छलथि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आ उत्तर कोरियाली नेता किम जोन उन बीचक शिखर वार्ता बिना निष्कर्ष संपन्न भेल अछि। उत्तर कोरिया अपना ऊपर लगौने प्रतिबंध हटाव राखने मांग अमेरिका अस्वीकार कयला बाद वार्ता निष्कर्ष विहीन बनल अछि। ई वार्ता बाद दुनू पक्ष परमाणु निशस्त्रीकरण में भऽ रहल प्रगति के विषय जानकारी देबाक अपेक्षा कयल गेल छल। वियतनामक होनाई में आयोजित पत्रकार सम्मेलन में ट्रंप तेसर सम्मेलन के लेल कोनो योजना तैयार नहि भेल बतौलनि। व्हाइट हाउस दू नेता के वार्तावाद संयुक्त वक्तव्य हस्ताक्षर करबाक आ लंचक कार्यक्रम तय कयने छल, मुदा वार्ता निष्कर्ष विहीन बनला बाद दुनू कार्यक्रम रद्द कयल गेल अछि। सन् 2018 के जून में सिंगापुर में आयोजित पहिल शिखर सम्मेलन ठोस निर्णय आ प्रगति करऽ नहि सकल कहैत आलोचना भेल छल। एकर बाद दू नेता बीचक दोसर भेंट में परमाणु निशस्त्रीकरण विषय में ठोस सहमति हेबाक अपेक्षा कयल गेल छल, मुदा ई वार्ता सेहो असफल भेला बाद ट्रंपक लेल बड़का धक्का भेल विश्लेषक सभक कहब अछि। आब खेल समाचार। राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता के प्रदेश 2 स्तरीय छनौट खेल में भारोत्तोलन देश सप्तरी उत्कृष्ट प्रदर्शन कयलक अछि। नेपालगंज में होबयवला 8म राष्ट्रिय खेलकुद प्रतियोगिता के लेल भारोत्तोलन दिस महिला आ पुरुष दिसक प्रदेश 2 स्तरीय छनौट प्रतियोगिता में सप्तरी उत्कृष्ट प्रदर्शन करैत प्रथम स्थान प्राप्त कयलक अछि। राजविराज स्थित जिल्ला खेलकुद विकास समिति के कवर हॉल में आइ भेल छनौट प्रतियोगिता में महिला दिस 4 आ पुरुष दिस सेहो 4 स्वर्ण पदक प्राप्त कऽ कऽ सप्तरी प्रदेश 2 स्तरीय छनौट प्रतियोगिता में प्रथम भेल अछि। तहिना पुरुष दिस समान 2-2 स्वर्ण पदक आनि कऽ धनुषा आ 12 द्वितीय भेल अछि। तहिना कऽ कऽ महिला दिस 3 स्वर्ण पदक आनि कऽ सिरहा द्वितीय भेल अछि। प्रतियोगिता में पर्सा 1 कांस्य पदक प्राप्त कयने अछि। प्रदेश 2 के 8 जिला सहभागी प्रतियोगिता में रौतहट, सर्लाही आ महोत्तरी खाता समेत खोलऽ नहि सकल छल। मध्यमाञ्चल क्षेत्रीय खेलकुद विकास समिति के आयोजना तथा भारोत्तोलन संघ सप्तरी के सहकार्य में प्रतियोगिता भेल छल। पुरुष दिस 55 किलो में राम कुमार यादव सप्तरी प्रथम, 61 किलो तौल समूह में रमेश झा सप्तरी प्रथम, 73 किलो तौल समूह में मनोज कुमार यादव सप्तरी प्रथम आ 102 किलो तौल समूह में राजेश कुमार झा सप्तरी प्रथम भेल छल। तहिना पुरुष दिस 67 किलो तौल समूह में अशोक कुमार यादव धनुषा प्रथम, 96 किलो तौल समूह में धनुषा के उज्ज्वल कुमार मिश्र प्रथम भेल छल। 81 किलो तौल समूह में 12 के सजाउद्दीन आलम प्रथम भेल छल। प्लस 109 किलो तौल समूह में सेहो 12 के आदर्श कुमार गुप्ता प्रथम भेल छल। तहिना कऽ कऽ 109 किलो तौल समूह में सिरहा के प्रताप चौधरी प्रथम भेल छल। महिला दिस 50 किलो तौल समूह में काजल सदा सप्तरी प्रथम, 49 किलो तौल समूह में पूजा मंडल सप्तरी प्रथम, 55 किलो तौल समूह में सरिता कुमारी मंडल सप्तरी प्रथम आ 59 किलो तौल समूह में सप्तरी के सरस्वती चौधरी प्रथम भेल छल। महिला दिस 64 किलो तौल समूह में पुष्पा चौधरी सिरहा प्रथम, 69 किलो तौल समूह में प्रमिला चौधरी सिरहा प्रथम आ प्लस 86 किलो में सिरहा के अनिता चौधरी प्रथम भेल छल। प्रतियोगिता समाप्ति बाद आयोजित पुरस्कार वितरण समारोह में मध्यमाञ्चल खेलकुद विकास समिति के अध्यक्ष मानदेव हजरा, नेपाल भारोत्तोलन संघ के केंद्रीय सचिव तिलक बहादुर राउत, केंद्रीय सदस्य गीता श्रेष्ठ, भारोत्तोलन संघ सप्तरी के अध्यक्ष महेश यादव लगायत विजयी खेलाड़ी सबके पुरस्कार हस्तांतरण कयने छल। आईसीसी महिला T20 विश्वकप के एशिया छनौट में उपविजेता बनल नेपाली महिला क्रिकेट टोली स्वदेश घुरल अछि। थाईलैंड में सम्पन्न आईसीसी महिला T20 विश्वकप के ग्लोबल छनौट में पहुँच नहीं सकलो पर उपविजेता बनैत नेपाली महिला टोली स्वदेश आइ घुरल अछि। नेपाल प्रतियोगिता के अंतिम खेल में कुवैत के 30 रन से पराजित केलो पर दोसर खेल में थाईलैंड यूएई के पराजित करैत विश्वकप छनौट 2019 आ विश्वकप 2020 छनौट में प्रवेश कयने छल। एशिया छनौट प्रतियोगिता में नेपाल 6 खेल में से 5 खेल में जीत आ 1 खेल में हारैत 10 अंक बनौने छल। थाईलैंड 12 अंक बनबैत विजेता बनल छल। अब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। तापलेजुङ में हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के शव काठमांडू आनल गेल, पोस्टमार्टम जारी। पोस्टमार्टम जारी रहला से मंत्री अधिकारी के श्रद्धांजलि देवा कार्यक्रम स्थगित। काल्हि भोर 8 बजे से श्रद्धांजलि शुरू है। नेकपा के केंद्रीय सदस्य समेत रहल मंत्री अधिकारी के निधन पर दुख व्यक्त करैत पार्टी द्वारा शोक प्रस्ताव पारित। यति एयरलाइंस शुक्र दिनक सब उड़ान रद्द। हेलीकॉप्टर दुर्घटना में कंपनी के प्रबंध निर्देशक शेरपा के निधन पर शोक। आज जनकपुर धाम वडा नंबर 5 कार्यालय में आइ किछु बेर तनाव, बिना जानकारी बाल क्लब गठन कर लागल पर सदस्य सभक आक्रोश। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।